एगो जे मुझौसा कंपाउंडर में रखली, मुदा उहो भागि गेली। हमर एतेक नाम, एतेक गाम, आ ताहि पर सँ सबके पुर्जो अपने काटऽ पड़ही, इलाजो अपने करऽ पड़ही, आर दवाइयो अपने दिअ पड़ही। समझमे नहि आबैए। मुदा एकर एकर सैलरीमे से कटबै हम। एकरा बुझाइ ओहने छोड़ि देबै। एकरा जे नहि मजा चखैली ने एकरा हम, तऽ हमरो नाम नहि जनकपुर वाली। एकरा देखबै छियै आब पहिने। डॉक्टर साहब नमस्ते। ए नमस्ते नमस्ते। देखियौ ने, एकरा की भेलै यौ? भाई के मोन खराब भऽ गेलै बड़े दिन से। ए से तऽ देख रहल छी के मकुआ के साग जिखा घोकैच गेल है, केना नहि केना की भऽ गेली ये? अब की भेलै हम की जाने गेली, देखबै अहाँ सब चचबै तब ए। ने। बड़ा दर्द करिए डॉक्टर आ बैठू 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 बैठू। कैसा हो? भैया तू रुक। अच्छा हम रुक, कनी नीक से देख ले, एकेटा दुलरुआ भाई है। अहाँ चिंता नहीं करू, ये यहाँ के पत्ते नहीं है। इलाज के तो 100% गारंटी, मरे के गारंटी नहीं, मुदा इलाज के 100% गारंटी। एकदम जाए और ई नाम अहाँ के छला फेमस, ये फिल्म सब में सुनलिए। हाँ। हाँ, ये। नहीं कदम तेजा कर, चलो भाई थोड़ा दिखा दो। ये फिल्म में दै छलै हमर नाम। हाँ हाँ हाँ, दै छै। हाँ हाँ, अहाँ देखियौ ने कते नीक इलाज करबै। ठीक छै, ठीक छै, इलाज आब कनि शांत इलाज करा दक ना भैया, बड़ जोर दर्द करै छ। हेतै, हाथो आइ बुझाइ आमदनी हेतै। पूछै छियै कथी होइए, की तकलीफ? कहै छी डॉक्टर नहीं साहब, कनि रुकू। हाँ कनि। हाँ आब कनि पुछियौ, तते दर्द करैया, देह में एते कमजोरी भऽ गेल जे अहाँके आवाज ठीक से नहि सुनै छलहुँ। हाँ। हाँ। की समस्या? बड़ समस्या अछि। की? डॉक्टर साहबा। हाँ हाँ। राति के जे खा लै छियै हाँ हाँ आ खेला के बाद भूख नहि लगै छै। आरो कोनो तकलीफ? सुतै से राति में जे सुति रहै छियै, हाँ, आँखि अपनो मने बंद भऽ जाइ छै। आँखि बंद भऽ जाइए? हाँ। आ तेसर कोनो तकलीफ? ई जखन अहाँ लग से एलियै, बस ई जोर जोर से धड़कै छै, एना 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 स्पीड होइ छै, देखियौ। ए हमरा लेल तऽ अहाँके दिल धड़कै है। हाँ, ओ जोर जोर से। तब तऽ अहाँके बहुत भयंकर बीमारी है होइयो। नहि, ओहो से बहुत अखन छै। अखन तऽ हम कहाँ कहलहुँ, बहुते बीमारी भऽ गेल छै, एतऽ से एतऽ पूरा बीमारे बीमार छियै। आ चिंता नहि करू, इलाज कऽ दै छी। भैया तू जा लंबा न, लंबा सांस लू। तू जा न, हम इलाज करा रहल छी ना। ठीक छै, हम ढौआ दऽ देने छियै, लऽ लेब डॉक्टर साहब। हे जाओ जाओ। हाँ। एकर बढ़िया से इलाज। ठीक। भैया हमरा पैसा दऽ देने छै डॉक्टर साहब। हेतै। नीक से हमर भाई के कऽ दे। अहाँ जाउ ने। जाइ छी। अहाँ शांत रहू, सब इलाज अहाँके बड़ छू मंतर से कमजोरी भऽ करब। गेल छै। लंबा लंबा सांस लू। हाँ, लंबा लंबा सांस लू। हाँ। स्पीड बढ़ल जाइ छै। बड़ी जोर जोर से दिल धक धक हाँ, करता हाँ। है। हाँ से तऽ अहाँके दिल तऽ डीजे जिखा गुमकै आब लगे कनि कनि मोन ठीक भेल जाइ छै। आ ठीक भऽ गेल। एगो बीमारी और छै मैडम। कथी? नीचा से उल्टी होइ छै, ऊपर से पेट झरै छै। छी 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 छी, राम राम राम, एते दुर्दशा। चिंता नहि करू। कहै छै लोग सब बड़ा खतरनाक बीमारी छै। सही बात कहलक। उ बीमारी जब पकड़े ने तऽ सीधा एरोप्लेन जी ऊपरी चढ़ि जाइ। शांत रहू, अहाँके इलाज करै छी। प्राणो जाइ छै एरोप्लेन जकाँ। हाँ हाँ हाँ, तोरा तऽ हम एहन इलाज करब, तोरा तऽ नानी याद छै तऽ अहाँके तऽ एहन मस्त इलाज करब। अच्छे। कि अहाँ हमर इलाज सब दिन याद रखब। हाँ। हाँ, घर लगा दै छियै। घर किया लगेबै? तऽ मस्त इलाज करबै। लगा दियौ। हेतै, तोरा तऽ हम एहन इलाज करबो। लगै छै मैडम के हमहूँ पसन्द छियै। हाँ। लगा देलियै। की? अहाँके पहिल प्रॉब्लम के इलाज। हाँ, ये पहिल इलाज कथी छियै? पहिल इलाज अहाँके आँखि के लागी। हाँ। जे सुते छी ने तऽ आँखि बंद भऽ जाइया। सुनू ने, ई लगेला के बाद हाँ अहाँके आँखि खुलले के खुलले और अहाँ जगले के जगले रहबे। सुनू ने, ओनाहिए छुछा के इलाज कऽ दियौ ने, ई नहि दियौ ने। सुनू ने। हाँ। मस्त इलाज करब। नहीं सुनू ने, हम लेट जाओ, हम बात बुझू ना। हल्का ठीक भऽ रहल छी, आ सुनिए ने इएह सब। आब अहाँ ठीक और बढ़िया से। नहीं नहीं सुनू ने, हम आधा ठीक भऽ गेलहुँ। अहाँ ठीक भऽ जेबै। नहीं, सुतू आब ना। नहीं। अहाँ सुतियौ ना, अहाँके एकेटा इंजेक्शन में ठीक भऽ जेतै। हम पूरा ठीक भऽ गेलहुँ डॉक्टर निशा, हमरा जा दिअ आब। अहाँ बैठू ना तऽ घुमू ऐसे। आब नहीं, घुमू ने, भऽ गेल छी ठीक हम। मस्त तरीका से इलाज नीक करब, जगह इलाज भऽ जेतौ, तू कने जेना चिंता नहि करू, इलाज भऽ रहल छै। नहीं भैया, हम आबै छियै। नहीं नहीं, इलाज भऽ जेतौ, बैसू। हम ठीक भऽ गेल छियै। नहीं नहीं, डॉक्टर ओहि साइड घुमू ने। आ नहीं, आ आ नहीं, आ आ मुझे गलती। आराम बुझाइया? आ, आराम नहीं बुझाइया? नहीं नहीं बुझे नहीं, नहीं नहीं, और नहीं लगबऽ पड़तै। नहीं नहीं नहीं, नहीं, आराम नहीं, नहि छी। आ, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। नहीं नहीं, भऽ गेलियै, ठीक भऽ गेलियै डॉक्टर जी साहब, ठीक दू भऽ मिनट गेलियै। बैठू ना, 2 मिनट। एकेटा सुइया में हम ठीक भऽ गेलियै, आब नहीं हमरा नहि चाही। करू। आ ओहि हम जाइ सुइयामे छी। एक मिनट रुकू ना। एकरा खोलि दियौ ने। केहन बात करै छी, बदनामी भऽ जेतै हमर क्लिनिक के। नहि बाप रे हेतै। बाप, नहि नहि नहि, आ ई तऽ एकेटा बीमारी के इलाज छल। आ अहाँके कथन कि आब नहि कर। अहाँ कहै छियै मोन ठीक भऽ गेलै। खाइया तऽ भूख नहि लगैया? हाँ, नहि। पहिले खा लै छलियै ताहि दुआरे। तऽ अहाँके एकटा सुइया पेट में पड़तै ने, आ, तऽ अहाँ नहीं ठीक भऽ नहीं जेबै। नहीं, हम ठीक भऽ गेल छी, आब हम नहि लेब सुइया। एकेटा लऽ लिअ, ठीक भऽ जेतै। सुतू ओहिमे। आ, बाप रे। ई अहाँके तेसर दोसर बीमारी। नहीं डॉक्टर जी, हम ठीक भऽ गेल छी, आब हम नहि लेब एकोटा सुइया, ठीक भऽ गेल आब तेसर छी। बीमारी आ, अहाँके कोन बात? तेसर बीमारी आ, ने मुँह दऽ कऽ पेट झड़ैया ने। ल ल, ठीक छै, आब इहो ठीक भऽ जेतै। जी डॉक्टर जी साहब, आब भऽ गेल छी, हम ठीक भऽ गेल छी। एके गो, सब ठीक भऽ जेतै। नहीं नहीं, आ, आ, सुतू ने। आ, आगे करिए, आगे करिए। हाँ। चुपा ना, बड़ हल्ला करे। अभी तीन टा बीमारी, अभी लास्ट में लऽ लिअ एंटीबायोटिक। नहीं, कोनो बायोटिक नहीं छै, हमरा घर में बायोटिक छै, हम एकोटा नहीं लेबै। एंटीबायोटिक जे लेबै ने, नहि। सुनू ने, हाँ। एंटीबायोटिक जे लेबै तऽ आबऽ वाला कोनो बीमारी होतै तऽ दूर भए नहीं, जेतै। ठीक भऽ गेलियै आब। एकेटा। नहीं हेतै आब ले। एकेटा। अरे छोड़ि दिया। एकेटा, एकेटा। आगे। ई अहाँके चौथा बीमारी और ई पांचवा नंबर के सुइया। नहीं, आब एकोटा नहीं, भऽ हमरा गेल छै। देख ठीक कऽ- भऽ गेल छी हम, जाके एकरा खोलि दियौ। हमरा देख के अहाँके दिल जोर जोर से धड़कैया ने? पूरा डाउन भऽ धड़कन। गेलै, देह धड़कै छै। ई धड़कन रुकऽ वाला छै। नहीं, ठीक भऽ गेल छै। हाँ हाँ। आ देखियौ ने, पूरा ठीक भऽ गेल छै, आब नहि धड़कै छै। बैसू ने। आ भैया, भैया। ठीक भऽ गेल। हाँ, आराम से रहू, दिल के धड़कन रुकल। सबटा डाउन भऽ गेल, आब कुछो नहि धड़कै छै, सब ठीक भऽ गेलै। लिअ, आबि जाउ, अहाँके पेशेंट ठीक छै। आब ठीक भऽ गेलै ने? भैया। पेशेंट से पूछियो ने, ठीक बौआ, छै कि केना नहि? छौ? ठीक ठाक। भैया, आप कहियो हम इलाज नहीं करे, मोनो खराब रहता तऽ नहीं करेब। एते प्रसिद्ध डॉक्टर नहि छै तैयो डॉक्टर। नहीं नहीं, ओकरा बहुत आराम मिल रहल छै, पूछू ने। अच्छा, बड़ नीक बात छै, अहाँके गुणगान हम बड गायब। अब ओकरा तऽ 7 महीना की 7 जन्म तक बुखार, सर्दी, पेट झाड़ी दर्द कुछ 10 नहीं साल है। 15 साल नहीं होते डॉक्टर साहब कखनो नहीं होते आब। बहुत प्रणाम करै छी। भैया प्रणाम, चल हाँ, चल ना। चल। भऽ गेल छै, ठीक छियै। अहाँ चलू ने, हम एकरा से फीस लगाबै छियै। ठीक लगे। अच्छा ठीक छै, आब ठीक बा। अहाँके ने हम ओहिना बेमारी भैया दूर ककरो कर नहीं भैया संगे जायब। टोल महल में नहीं भैया हमहूँ जायब। अब जा दियौ। कनि अहाँ जाउ ने। अच्छा हम टोल महल एक करब। मिनट, कनि एक दूटा टिप्स कहि दै छियै। अच्छा ठीक छै, कहि दियौ सब बात। लिअ, हम जाइ छी। आब नहीं। आरो लाइन मारबी हमरा बदल खसुआ आब तुमकी वाला। नहीं डॉक्टर झड़का। साहब, अब अहाँके की हम अपना करियो के लाइन नहीं मारबै डॉक्टर साहब। बड़ तो हमरा लाइन मारै छलै। अब हम हेलो ने। जाइ। भागै सर। जनकपुर वाले के लाइन मार आयल छलै। बड़ तू हमरा लाइन मारबे, तोरा तऽ हम गाय भैंस के लगावे वाला सुइया एहन लगेने छियौ कि आब तो बाप पप डरियेबे। एहन एहन लफुआ के एनाही के इलाज होबाक चाही। बड़ आयल छल हमरा लाइन मारला, तोरा तऽ एहन करेंट भेरलियौ हँ कि 7 जन्म तक तोरा बुखार सर्दी से दूर के बात तोरा कुछ नहीं होतौ आब। आ एक जाहे कंपाउंडर ओकरा ओकरा हम देखबै छी जिन 7 जन्म तक कंपाउंडर बनल लायक नहीं रहती, ओकरा एहन सुइया लगबै से आबुक पहिने सब काम हमरा अपने करिए। पर्सनैलिटी खराब कऽ धऽ देलक।